यै कनी दिअ ने यै, स्वेटरो दिअ ने यै, नहि हैत तऽ कोनो एगो सलगियो आर दिअ, नहि कम्बल देम तऽ यै। हे माय गे माय, हे माय गे, कते ठंडा लगैया। ई जनमलवा डाही सब सब घरे घरे यऽ सुतल, आँय घरमे सुतल यऽ। आँय एको रत्ती बुझै छै जे हमर साउस केना हैत? भरि राति के होछिया काटि कऽ रहै छी, नींद नहि होइए एहि लार पुआरमे। आ ई माल जाल नहाइत लगैए, भैंसी गाय नहाइत एगो बोरा ओढ़ा देलक हन। आँय हम कथी लए कोन दिन देखै लए एतेक राजपाट हम सबटा रखलहुँ ने गे। गै दाइ, गै दाइ, हो देबा, हो देबा गै, तोरा नीक नहि हेतौ गे। बाप रो मैया के मैया, आ टोला मोहल्लाके लोक कहै छै ये ये ललमुनिया, अहाँके पुतोहु तऽ बड़ नीक छै, लेकिन हमरा देखतै तब ने। ई धछिया जे छै से तोर आगू तोर नहित आ मोर आगू मोर नहित। गे जनमलवा डाही, जते हमरा करै छै तोरो तोर हम मायके तोहर भौजाइ करतौ। माय गे, ये कनिया ये, कनी दिअ ने ये, स्वेटरो दिअ ने ये, नहि हैत तऽ कोनो एगो सलगियो आर दिअ, नहि कम्बल देम तऽ ये। ये कनिया, ई जनमलवा डाही नहि सुनतै। बाप रौ बाप, आब लगैया कि एहि शीतलहरीमे, एहि बेरके ठण्डीमे हमरा नहि लगैया जे बचम। ई जनमलवा डाही घरमे कम्बल ओढ़ि कऽ सुतै छै आ हमरा एगो सलगियो नहि दै छै। कते जाड़ छै, जाइ छियै अगर मिरचैया वाली अंगना, एक रत्ती दही मांगबै, ओना तऽ देतै कि नहि देतै? कोनो चीज मांगै लए जाइए तऽ डिठले महकत रहै छै। अहाँके नहि यऽ से चलि आबै छै उठा कऽ। गे माय गे दाइ, गे दाइ, बाप रे, एक रत्ती ने मौगी के निकलै छै कि नहि कोइ अंगनामे गै माय सब मरे काकी? हाँ ये की भेलै? देखी ये कनिया, बोरा ओढ़ा देने छै। ये कनिया, झाड़ होइया ये। हाँ? ये ओढ़ा दिया ये। बाप रे बाप, उठि कऽ बैठू तऽ। कनिया, मिरचैया वाली कतऽ गेलियै? उ धछिया मौगी घर में सुतल छै। ले, हमरा कहतै एक रत्ती ने। नहि दैया कम्बल कनिया, नहि कम्बल दैया तऽ केन सलगियो दिया ने। बाप रे बाप गे, कोना के एहन केना छै ने ई बड़ी अथी ये मिरचैया वाली कह तऽ बुढ़िया के एकटा कमरो टा ने ओढ़ा देने छै। कथी लए हमरा बोरे अंगना ओढ़ि एलियै? लेने छै। जे आबै छै तकरा एक सए गारि दै छै हमर पुतोह। हम तऽ छोड़े वाली नहि छियै, हमरा गारि बात देतै तऽ कथी छियै? कथी लए एलियै? ओ कते जा रहै छै, ले कहू तऽ कहू बुढ़िया के सास माय जकाँ मान देतै। आइये मिरचैया वाली ये। ये कनिया, ये ये कनिया, मिरचैया वाली। अहाँ हमरा ओढ़ा दै बोरा छियै। तोरा हटो, बोरा ओढ़ने छै, कह तऽ। ये कनिया, ये ये मिरचैया वाली ने, कहू तऽ एकटा अहाँके देबो चदरो टा ने देना नहीं ये। दैया कनिया, नहीं दैया, नहीं दैया, माल जान है। ओकरे बेटा बस कर ले, कह कह। बाप रे बाप। आइये मिरचैया वाली कनिया ये। कहलहुँ कि देखै छियै अखन तिला संक्रांति के दिन आबि रहल छै। तिला संक्रांति के लागे हम एगो अथी जरन एलियै मांगे ले दही एगो अथी। हाँ छै कि नहि देतै कि नहि? पता नहि ओ धछिया मौगी देत कि नहि देत, मकठी नहि नहि तऽ छै। अहाँके एकटा कपड़ा देह पर नहि दैया, नहि किछो? नहि, कहै छै बाप जिनगी नहि खायल पान आ आँखि दऽ कऽ गेल परान। बाप जिनगी देखने रहितै तऽ कनिया नहि, देखलकै। ई हन चाही, कथी छै कनिया ये मिरचैया वाली? के छियै? भाग तोरी का। मिरचैया वाली। भाग तोरी, ठंडामे सबके कॉल नहि होइ छै, हमरा परेशान करै लए चलि आबै छै। देखै छी के धोचियाके बेटी सब छै। पर एहन जार ने देखू, केहन शीतलहरी जार छै आ ताहिमे ओकर भीतरी में की भए गेल रे? जो आदमी छै कि जानवर छी? कनिया। अपना घर में कोचकल छै आ साउस के दए देने छै बाहर में। दादी साउस, साउस माय बड़ा देखो कर तऽ, भए जाइ छै। हमरा अथी में रहतियै ने, हमर दियादनी रहतियै तऽ घूरि देतियै पकड़ि कऽ। एहन कहूँ पुतोह भेलै? हानि नहि होइ छै, हानि नहि होइ छै जनमल बा डाही के। बाप रे बाप, भीख मंगा बाप थर ने काँपै छै, देखलकै। आइये। बाप रे बाप, एकटा आ धोचिया के बेटी, ककरा गारि दै छी? ककरा सुनबै छी? लाज शरम नाम के चीज छौ कि नहि छौ? कथी लाज शरम? साउस होइ छै, माय जकाँ होइ छै। अरे ले अपन ई एक दिन दे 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 देबी ओढ़ै ला, 10 दिन अभी उपरा के दै ला। उलहन दुलहन नहि दै छियै। उलहन दुलहन नहि दै छै, आ दादी बने लेली तोरा अगाड़ी भीतरी में मोर दिल मन छौ कि तू दादी दिल मन छै। ठंडी में कल चैन नहि होइ छौ, चल आबै छी हमरा बड़ा कना ओढ़ा के जरा हुनकी दै ला। आ एना एना है तऽ कथी बनाइए भाई? कथी बुढ़िया बुढ़िया करै छी? एते दया माया लागै छौ ने तऽ लए कऽ जो अपना घर मे कर। एक हम एक बेर बुझली? पान हम अपने ला राखबै। हाँ, आ तऽ लए सास जो ने। संपत्ति तोरा देना किया- छै ने? किया ने चल, देतै? हमरे नाम क्या दिए? हमरा नाम तऽ नाम करतौ तब जेबी लए कऽ। तब। आँय, से किया झिरी मे लए कऽ जो। कनिया। भगबै ने तऽ की मुँह करबै? लगाओ। ई मुँह नहि जनमल बा लगाबै। डाही। छोड़बै नहि ओकरा। बुढ़िया बुढ़िया। टुनकी वाली एहि ठंडी में दाता दिन कर लए के चल चल जेतो उठा के सुनै छियै, टुनकी सुनै छियै। टुनकी वाली कहै छै शरम नाम के चीज छै कथी शरम हेतै? कथी के ला शरम हेतै? बोरा वाला बोरा तोरा वाला बोरा भेट गेलै न तऽ इहो नहि भेटतै आब इहो बकरी के देबै बकरी के आब इहो नहि भेटतौ जार लगैया ये। कहबा तब झाड़ लोग हमर कथी उखाड़ लेतै तब देखी की करै छियै हम कनिया ये। बाप रे बाप बाप रे बाप। कह दियौ माय गे माय ई तभी ना तऽ आग लगा के हम नहि जरा देलियौ तऽ फेर कथी लए ठंडियो में चले जाओ भीतरी में केहन छौ तोहर भीतरी के हमर भीतरी हमर भीतरी साफ छै तोहर भीतरी केहन छौ जे देखी बुढ़िया जे मरै छै कनिया ये। हमरा घर हमर नहि कुछो करे तोरा घर के घर के मार हमरा घर का घर के मार हाँ, तोरा घर के घर के मार मार अखनी मार ई बुढ़िया को करना छी नहीं बुढ़िया के हम कुछो करिए हमर बुढ़िया छियै हम कहलू ना वही ना जा कहियो मुखिया के मुखिया के तो बड़ कहतै। चढ़ल बढ़ल ये एहि पंचायती करे ला हमरा घर में कि साँझ के पंचायती बैठो छै साँझ पारा के? के, हाँ। के आए तो कौन मुखिया से आए कौन तो मुखिया त- पंचायती तोरे करे ला सियान छौ मुखिया। हमर से नहीं छियै तोहर छियौ तब ना तू बजेबी कनिया निकल जो कनिया चलू हम जाइ छियै कहै लए दूगो लोक के। ककरा कहैला ककरा कहैला ककरा कहैला ककरा कहैला हैं? ककरा कहैला उठै त बहुत ए, छोड़ मन से त से त हम लए के जाइ ओकरा घर छियै ककरा लए कऽ हमरा छोड़बी ने रखबे अखनी रखबे अखनी पीट काट के रख देबो ओहि ठंडी में हड्डी तोड़ देबो हड्डी समझली चल चल त हम जाइ छी लए के कत्ता ए बाप रे कत्ता बैठ मर जा मर जा कत्ता बैठ कत्ता बैठ देखी बुढ़िया घर के घर के जे मारे घर छै के घर के तोरा तोरा घर के फर दो तोरा फर दो बुढ़िया बाप के दुख दै छी हम दुख दे कुछो करिए हैं? फेर फेर बहुते दया लागै छौ ने तू निकाल निकाल जाओ अरे हमरे घर से जतरा निकाल हमरे घर से अरे की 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 मारे छी कथी ओकरा ओकरा मारे छी कथी हम की पढ़लियै नहि कुछो की पढ़लियै छोड़ा पड़े ना छी हैं? नहि हमरा सुतल नहि दलक बुढ़िया। किया हमरा उठाल ठंडी में हैं, अपन चुपचाप से सुतल रहियै बेटा के नहीं है फोन के कर बेटा की करतै बेटा कर बेटा विदेश में जइया से काल नहीं है कथी कथी एकरा पढ़ेलियै नहि कुछो नहि कुछो कनिया नहि कुछो कथी पढ़े ओ, ई बोरा मिलल हमरा ना। कथी पढ़े हमरा कथी पढ़े एगो बोरा भैंस को है बड़ा बच्चा सौंसे गाम के लोग कहै है छै हमर गाम की कर दशा लेतै करना छै बुढ़िया कोन के अथी कर लेतै फाड़ लेतै हमर सास रहती है ना तब तोरा देखा देतियो ए अपन कथी सास करना के की छै? दशा करने छै पहिले अपन घर दशा में ना करना सम्हार गा छै। ने सब आइया घर में कहै ले अपन सास के केहन के पार लगा हम देलियै जा तो जो पार लगैया एना हापुनिया जाइ छै ठंडी में मरबी ऐ ना तब कहै छै कहिया मारी अगर मर जेतो तब पद लागतो तोरा सास पद नहि लागै छै कुछो पद उद नहि लागतै जे लागतै से हमरा लागतै अब नहि र र ऐ हट हमरा गुड़िया से हमरा तऽ नहि जा जा दै छै हम जाइ छियै मुखिया के झाड़े ला मुखिया आ तब के। देखी तोरा हमर मेरे लाइन से काट के छै बजा लाइन ले पर। बहिन के से के बजा ले बहिन के सब से के के बजा ले बजा से के अरे बजा ठंडी आनबो। में नीक रहतौ कमल रजाई के जरूरत नहीं पड़तौ तोरा नहि सब के बजा ले तोरा नहि पड़तौ तब सास के मुँह दै छी हे देखी बुढ़िया की भेल अगर अगर रोली की सिखलियै की सिखलियै की सिखलियै की सिखलियै की सिखलियै की सिखलियै हैं? हैं? कथी भाग इहो नहि ओढ़ै छोड़ हमर सास छियै हम कुछो करियै मारबे करियै र र धोचिया ही ए तू बचिया र र ही जा चोर जो जकरा बजेबी जो आ तब देखी तोरा हम सीधा करे के जरूरत नहीं हाँ, तू लोगे से सीधा आबी तू लोग से ना हम लोग के सीधा कर आ, देबै देखी तू बुझली जाइ छै मुखिया ए, मुखिया के कहै छै शरम नाम के बीच के लवा बीच में बीचे से ऑल करो तो हम उठ ठोट पकड़ के दाब के मार देबो ना मर आप कुछो नहीं भेटतो ले जो लार तार दनर जो ना कुछो नहीं भेटतो रानी का खिस्सा सुनबै छै जे मौगी छोड़ी आबै छै खिस्सा सुनबै ला आइना मर जेबी ना तब नीक रहतो हमरा संता भेटतै चैन से आराम से अपन कमल रजाई में ठंडी में ओढ़ के सुतो हमरा भीड़ तऽ नहि पड़त जन्ना से आबै छै तन्ना से एन्ना से दुआरि पर कनिया मौगी करैत रहै छै ओन्ना से छौड़ी मौगी आबै छै से कनिया कनिया करैत रहै छै चैन से सुतै लए नहि दैया रानी सब कहीं के आब चैन से सुतबै।